तो hey guys, welcome back to back my YouTube channel and Facebook page. तऽ आइ हम कुछ काम से गेल छलियै जनकपुर, तऽ देखलियै बरबीघवा में है ने जग लागल छै। तऽ कहली आयल छेबे करी जनकपुर, तऽ कनिका देखलियै तऽ मड़बाके, तऽ कहली कनिका घूम फिर लै छी आ भगवान सबके दर्शनो कऽ लै छी। तऽ देखू हम मड़बाके अंदर जा रहल छी। देखू ई हनुमान जी जी सब है ने, सब बनल है आदमी सब, सब आदमी सब भीतरी एंट्री कर रहल है। तऽ आब देखू जा रहल छी सब गोरा, हमहूँ जा रहल छी। एम्हर देखू कीर्तन कर रहल है सब छेउ छाँव में, मतलब हरेक ठाँव के आदमी सब आयल छल। जते देखै छी भीड़ भाड़, सब आदमी है ने दर्शन करे आयल है भगवान के। अब देखू हमहूँ दर्शन करे आयल छी। और देखू ई भगवान राम के मूर्ति है लागल, और लक्ष्मण के भी और माता सीता के भी। और देखू सब आदमी जकरा जते दान पुण्य करे के है, 10-5 जकरा जते तते दान पुण्य करे है। ई आंटी सब है ने स्वयं सेवक है, ई सब कीर्तन भजन करै छै। तो हम मड़बा के भीतर दर्शन कर लेली और प्रसादी सब भी ल लेली। अब हम बहरा के लेल प्रस्थान करै छी। और देखू ई आंटी सब, ई अंकल सब, सब है ने छेउ छाव में सब कीर्तन बजा रहल है, कीर्तन कर रहल है। मतलब दोसर दोसर ठाव से आके है ने यहाँ अपन भक्ति में लीन है। ई जते गोरा सब देखै छी ने, सब है ने बहरा बहरा से आके जनकपुर में है ने जग लागल छै, तो ओहिमे कीर्तन भजन कर रहल है। अब हम बहरा निकलब, तो हम दर्शन कऽ लेली। अब हम बहरा के लेल निकलै छी और बहरा के दृश्य देखायब केहन है। और हम देखू चल रहल छी, जायब तो देखा देली भीतरी के पूरे दृश्य। अब हम बहरा निकलै छी और देखू हम जा रहल छी। तो हम बहरा निकल रहल छी। अब देखू हम देखा रहल छी अहाँके, अब जा रहल छी बहरा। और देखियौ हनुमान जी जी है ने भक्ति सॉन्ग पे डांस कर रहल छै। और देखियौ कते नीमन लाग रहल छै कि अपन कल्चर है ने बचा रहल है आदमी सब। और अपन हनुमान जी के गेटअप में अपन कल्चर सब है ने बचा रहल है, रिप्रेजेंट कर रहल है। और देखो ई बहरा के दृश्य सब है, ई मड़बा के छेउ छाव के है ने, मतलब बहरा के दृश्य है अहाँके हम देखा रहल छी। अब एहि के बाद है ने हम अहाँके ले चलब, अहाँके है ने मूर्ति सब है भगवान सबके, बहुते मूर्ति सब बनल है, तिहाँ हम ले चल छी अहाँके। अभी हम कुछ देर में ले चल छी, हम जा रहल छी उहें हम जा रहल छी। और वहाँ है ने बोले के लागी कनिका दिक्कत होइ छै, कैला बहुत आदमी सब रहै छै तऽ कनिका ब्लॉगिंग करे में दिक्कत होइ छै। तो हम आ गेल छी पूर्व भाग में, मड़बा के है ने पूर्व साइड में, जे बरबीघवा के पूर्व साइड है ने तिम्हर आ रहल छी। और मूर्ति के तरफ है ने जा रहल छी। और मूर्ति अभी हम देखायब अहाँके है ने केहन केहन मूर्ति सब है बनायल। तब देखू ई मूर्ति सब, ई देखियौ। तो हम चलते चलते है ने अहाँ सबके देखा रहल छी मूर्ति सब, बहुते मूर्ति सब बनल है। और आदमी सब भी है ने, देखियौ सबे आदमी सब है ने दर्शन करी है भगवान के मूर्ति सबके। और देखियौ हम अहाँके हम क्लियर से देखाबे के कोशिश कर रहल छी। और देखियौ ई मूर्ति सब, ई भगवान ब्रह्मादेव को अपने मूर्ति छै। यहाँ देखू हम मूर्ति सब देखा रहल छी। ई देखियौ राक्षस सब, ई राम भगवान, राम भगवान के भी मूर्ति है। और चलू हम देखा रहल छी पूरे पूरे मूर्ति आई हम देखा, जते हम रिकॉर्ड करले छी सब देखा रहल छी अहाँ सबके। तो हम देखा रहल छी, देखू अहाँ सबके हम कह रहल छी कोन कोन मूर्ति सब है। तो ई देखू नरसिंह भगवान छलियै, एम्हर नारद जी छै। और एम्हर देखू और हम देखा रहल छी नारद जी छै वहाँ। और एम्हर देखियौ विभिन्न किस्म के ऋषि मुनि सब है, ऋषि मुनि सबके मूर्ति बनल छै। अब ई देखियौ हरे कृष्ण, कृष्ण भगवान के भी मूर्ति छै। एम्हर शंकर भगवान के भी मूर्ति छै। और ई शंकर है। एम्हर देखियौ गणेश भगवान के भी मूर्ति है। और एम्हर माता दुर्गा के भी मूर्ति छै। एम्हर प्रसादी बाँट रहल छै ई अंकल। अब सभी मूर्ति हम देखा देली। अब मड़बा के है न दक्षिणवारी साइड के भाग होगा। ई सब अंकल आंटी सब है न भक्ति कर रहल है। मंडली सब है, दोसर दोसर गांव से आयल छै जनकपुर में, बरबीघवा में है न कीर्तन भजन करे। आ देखिए, श्री श्री 108 हनुमान आराधना मंडली, कहाँ कहाँ के गांव पालिका सब से आयल है। एमे देखिए, श्री हनुमान आराधना मंडल नेपाल। ई दक्षिणवारी साइड के जते मंडली सब अब सब सप्तरी जिला के समथिंग है, मतलब मंडली सब कीर्तन भजन करे के लेल बरबीघवा में। अब देखो, हम लास्ट में है ना हनुमान जी के दर्शन करा रहल छी और यहाँ से प्रसादी लेके हम है ना बाहर के तरफ निकलब। तो हम दर्शन कर लेल साथी सब। एहने एहने वीडियो है ना देखे के लेल है ना हमारा चैनल के सब्सक्राइब और हमारा फेसबुक पेज के फॉलो करू। Thanks for watching this video. Subscribe now our YouTube channel and follow now Instagram and Facebook page and like, comment, share this video.